गुड मॉर्निंग सब गोटाके गोर लगै छी। हमर नाम मनीष झा, मिथिला समाचार अपन टीम अंजलि झाके साथ हमसब जे छै सुबहके ब्रेकिंग न्यूजमे आयल छी। आओर काल्हि जे दिन भरिके खबर छै प्लस अजुका जे दिन भरिके ओहिपर किछु जे छै से 1 मिनटके अन्दरमे अहाँके फोकस कऽ दी। काल्हि डी एम साहबके आदेशके अनुसार महाराजगंजसँ आर के कॉलेज वला रास्तासँ पूरा जे छै से जे भी नली नाला प्लस दोकान जे भी रास्तामे अबैत रहै ओहि रास्ताके तोड़ि लेल गेलै। दोसर जे न्यूज आयल है झंझारपुरसँ रेलवे गुमतीके पास एक 20 सालके आसपास एक लड़काके बॉडी मिलल, ओ अहाँके मारिके फेक देल गेल रहै। फुलपरासमे एन एस हत्या भेलै। छेदी राम जे झंझारपुर ठाढ़ीके घटना यऽ ओकरा जे गोलीकांड भेलै ओ अहाँके एफ I R रहै, ऑलरेडी हॉस्पिटलमे भर्ती रहै, तऽ हुनको जे छै से मौत भए गेलै। ई तमाम दुखदायी। एगो और ब्रेकिंग न्यूज हमसब चलेने रहौं जे भीठ भगवानपुरमे रहै चंद्रमणि नामके लड़का जे 15 वर्ष 7वांमे पढ़ैत रहथि, हुनका जे छै से रातिके 9 बजे से पार रहै, संडेके एगो पूजामे गेल रहथिन। तकर बाद हुनकर माता पिता बच्चा 2 भाय 1 बहिन रहै। भीठ भगवानपुरके घटना छै। पिता श्री जितेंद्र नारायण सिंह जखन ओ सुबहमे तकलखिन बॉडीके तऽ हुनकर बॉडीके लाश एगो ट्रैक्टरके नीचाँमे पड़लै। अहाँके ओहिमे जे छै से जमीनके मामला छै, पड़ोसी पर हत्याके आरोप छै। ओहिमे अहाँके जे छै से अहाँके ललित सिंह, जयशंकर सिंह पड़ोसी और 8 गो आदमीके एफ I R मे नाम दर्ज गेलै हँ। 15 सालके बच्चा रहै, अहाँके मिडिल स्कूलमे 7वां क्लासमे पढ़ैत रहै। रातिमे 9 बजेसँ बच्चा गायब रहै। जखन पूरा राति ताकल गेलै भाय बहिन आ माता रामके द्वारा नहि भेटलै। ओ बच्चाके जहन सुबह 6-7 बजेमे ललित सिंहके जमीन पर ट्रैक्टर रहै, ट्रैक्टरके नीचाँमे बॉडी पायल गेलै। ओहि बॉडीके पोस्टमार्टमके लेल जे छै से मधुबनी भेजल गेलै। मधुबनी मधेपुरमे एफ I R भेलै। मधेपुर थाना पर 8 लोगोंके ललित सिंह, जयशंकर सिंह पड़ोसी, ऑलरेडी हुनकर पिताके आरोप छै कि जमीन विवाद हमरा सबके दियादमे चलैत रहै बहुत पुराना, तऽ ई सब चाहैत ओहि आरोपसँ ई बच्चाके जे छै से मौत भऽ गेलै। तमाम परिजनके जे छै से पोस्टमार्टमके लेल जे छै से भेज देल गेलै हँ मधुबनी। आओर अहाँके भाय बहिन आ माता रामके हुनकर माँके रोइ रोइ कऽ पूरा हाल छै, पूरा गाँवमे मातम होइ छै। ई घटना यऽ भीठ भगवानपुरके। चारिम जे न्यूज यऽ अहाँके सेंट्रलसँ ई यऽ कि काल्हि सुप्रीम कोर्टके महान फैसला भेलै। 370 आर्टिकल जे रहै जम्मू कश्मीरसँ, जे जम्मू कश्मीरमे अहाँ जमीन कीन सकै छी अपन, जे नॉर्मल जे बाँकी स्टेटमे भारतमे छै ओ स्टेटमे ओ जम्मू कश्मीरमे हेतै, जकरा मोदी गवर्नमेंट 2019 मे ओकरा लगेने रहै अनुच्छेद 370। ओ 370 अहाँके 5 जजके कमिटी ने ओकरा पास आउट कऽ लेलकै हँ। ओहिमे ओ बी सी चेहरा बहुत सारा कांग्रेसोके ई रहनि जे छै से नहि हेबाक चाही, लेकिन सुप्रीम फैसला सुप्रीम कोर्ट लगा देलकै। पाँचिम जे न्यूज यऽ जनकपुर धामसँ, आइ जनकपुर धामके पहिलुक यात्रा यऽ। आइ नगर निगम नगर भ्रमण छै। आइ जनक माता जनक जननी सीता मैयाके जन्मस्थली जनकपुर धामके आइ 5 दिवसीय सम्मेलन चालू भऽ गेलै हँ। आइ नगर निगमके विजिटके संगे आइ जे छै से अहाँके चालू भऽ गेलै हँ। 16 तारीखके मटकोर छै आ 17 तारीखके जानकी सीता मैयाके विवाह महोत्सव छै। ई 5 दिवसीय सम्मेलन छै। हमहूँ सब कोशिश करब ओकरा कवरेज करैके लेल। जनकपुर धाम पूरा सजिके तैयार यऽ, पूरा कमिटी अहाँके वर्किंग कमिटी पूरा टीमके धन्यवाद। आ प्लस पूरा ओतुका जे छै से प्रशासन अहाँके पूरा जनकपुर धामके दुल्हाके तरह सजा देलखिन हँ। आइ नगर भ्रमणके संगे आइ जे छै से ई महोत्सवके शुरुआत भऽ जेतै आ 17 तारीखके सीता मैयाके पूजा हेतनि। इहो एगो ब्रेकिंग न्यूज यऽ। आइ 16 तारीखके मटकोरके बाद 17 तारीखके विवाह महोत्सव छै। तकर बाद अहाँके ये पटनासँ ज्ञान भवनमे 13-14 दिसंबर के बिहार बिजनेस फॉर्म 2023 कनेक्टिंग छै। पूरा ऑल इंडिया का Adani group, Godrej group, IOC, IOC, IOCL plus जते अहाँके 600 उद्योगपति छथि भारतमे, ओ 600 उद्योगपति ज्ञान भवनमे 13-14 दिसंबर के हमसब कोशिश करब कवरेज करैके। ज्ञान भवनमे मीटिंग छै। तऽ विकसित भारत एगो एगो भारतके अमृतकाल चलि रहल छै। अमृतकालमे बिहारके डेवलपमेंटके लिए पूरा जते देश विदेशके 600 अहाँके बिजनेसमैन छथि ओहि अहाँके ज्ञान भवनमे अपन बात रखथिन आ पूरा बिहारके विकसित करैके लेल केना आगू बढ़तै ओहि मुद्दा पर 13-14 तारीखके पटना पूरा ज्ञान भवन तरीके तैयार छै। ओतुका सेंट्रल सेक्रेटरी साहबके मैसेज आबि गेल हँ। पूरा स्टेट प्लस अहाँके इंटरनेशनल लेवलके जते बिजनेसमैन छथि सब बिजनेसमैन अपन बिहारमे अपन बिजनेस किया नहि बढ़तै आगू, बिहार केना आगू बढ़तै ओहि संकल्पके साथ छै से पीएम मोदी के वीडियो कॉन्फ्रेंस भेलै। काल्हिखना पीएम मोदी के वीडियो कॉन्फ्रेंस भेलै जनता कॉलेज महिला कॉलेजमे। बहुत सारा छात्र छात्रा अपन वीडियो कॉन्फ्रेंस लेलखिन और ओहि जे छै से 2047 के जे एगो ऐप छै ओहिमे अहाँके बच्चा जे छै से अहाँके कोना अहाँके फॉर्म कए सकै छी, बैठ सकै छी आगू। और जे छै से वीडियो कॉन्फ्रेंस के महिला कॉलेज जनता कॉलेजमे भेलै। और एगो और जे निरीक्षण जे चलि रहल यऽ शिक्षा विभाग द्वारा, काल्हि खना DNY college Madhubani, परसू देखने रहौं हमसब जनता कॉलेजके, आ काल्हि खना DNY कॉलेजके महाविद्यालयके निरीक्षण भेलै सेंट्रल कमिटीके द्वारा, जे आखिर ई महा कॉलेजमे बच्चा सब अबै छै किया नहि अबै छै शिक्षा जगतके लेल। तऽ के के पाठक जीके टीम पूरा शिक्षा विभागके टीम काल्हि खना DNY कॉलेजके भ्रमण केलकै। दलाई लामा 13 साल के बाद सिक्किम आबि गेलथि हँ। 15 दिसंबर को हुनकर बोध गया, 21 दिसंबर को बोध गया हथिन। तऽ दलाई लामा 13 सालके बाद जे छै से हुनकर जे छै से जे धार्मिक गुरु छथि, 13 सालके बाद सिक्किम आबि गेलथि हँ। तकर बाद बाबा बाबा काशी विश्वनाथसँ, बाबा काशी विश्वनाथसँ एगो रिपोर्ट आयल हँ। ओ रिपोर्ट अहाँके यऽ कि पिछला 2 सालमे जहियासँ भव्य मन्दिरके 13 दिसम्बर 2021, 13 दिसम्बर 2021 से जहिया बाबा नया भवनमे नया शिफ्ट भेलखिन हँ, ताहिसँ आइ तक 2,12,92,072 972 आदमी दर्शन केलकै। अखन मतलब कि 2 साल भेलै हँ नहि, अखन टाइम छै, तक उम्मीद करै छी जे 2,12,92,972 आदमी अखन तक बाबा विश्वनाथके काशीके दर्शन भेलै हँ। ई काशी या काशीमे जे लॉकडाउनमे आओर एहिबेर जे छै से अहाँके अल्पमास कहि सकै छी, ओहोमे जे छै से 1 करोड़के भ्रमण छै। आओर एहि अहाँके 2 साल नहि भेलै ई कॉरिडोरके बनलासँ, ई कॉरिडोरसँ काशी विश्वनाथके आर्थिक पर होटल व्यवस्था पर 41% के ग्रोथ भेलै हँ। तऽ बाबाके नगरी काशी विश्वनाथमे 2,12,92,972 आदमीके दर्शन भेलै हँ मात्र 2 सालमे। ई रिपोर्ट अहाँके आयल हँ। आओर एगो अहाँके न्यूज आबि गेल यऽ, मोहन यादव, मोहन यादव जी जे हमसब साँझमे चलेने रहौं, मोहन यादव जी मध्य प्रदेशके नया चेहरा नया मुख्यमंत्री बनलथि हँ। हुनका सेंट्रल कमिटी, पूरा सेंट्रलके टीम आओर मोदी सरकार हुनका जे छै से मुख्यमंत्रीके दावेदार देलखिन। हुनकर उम्र छनि 58 साल। 2023 मे बीजेपी कार्यकारिणी समितिमे रहथि। 2004 से लए कऽ 6 तक उज्जैन विकास प्राधिकरणमे रहथि। 2011 से 13 तक अहाँके पर्यटन विभागमे रहथि। 2013 से उज्जैन दक्षिणसँ ओ जे छै से इलेक्शन लड़लथि। 2018 मे फेर उज्जैनसँ लड़लथि आ जीतलथि। आ उच्च शिक्षा विभागमे शिवराज सिंह चौहानके मे जे छै से कैबिनेटमे रहथि। और शिवराज सिंह चौहानके जे छै से रातिमे जे छै से राज्यपालके अपन इस्तीफा दऽ देलखिन हँ। तऽ मोहन यादव जी उम्र 28 साल, ई अहाँके अपन CM पदके उम्मीदवार छथि। भारतीय अमेरिका छात्रा रिजुअल मैनी, रिजुअल मैनी भारतीय मूलके अमेरिकी छात्रा, अमेरिकी छात्रा रिजुअल मैनी बनी Miss India USA। Miss India USA मतलब होइ छै कि सबसँ विश्वके सबसँ सुन्दर सुशील, हुनकर एग्जाम होइ छै, टेस्ट होइ छै, 47 गो ओहिठमा रहथि, रनअपमे छै दोसर चल रहथि। रिजुला मैनी जे छै से अहाँके भारतीय अमेरिकामे मिस इंडिया USA बनली, मिस इंडिया USA बनली। हुनकर जे टेस्ट भेलै सबसँ अहाँके सब नंबर तऽ मिस इंडिया USA के ताज जे छै से रिजुअल मैनीके रहै। तऽ इएह अजुका दिन भरिके खबर यऽ। झंझारपुर से बहुत दुख जाय, जनकपुर धाम तऽ बनि कऽ सजल यऽ, प्लस जे छै से FIR अहाँके भीठ भवानपुर घटनामे FIR भेलै हँ। मधेपुर थानाके SI Harjesh Pandey जी, हरिकिशोर यादव जी और पूरा भेजा थाना प्लस मधेपुर थाना ओहि लोकेशन पर गेलै। ट्रैक्टर वाला जाहिठमा जगह पर बॉडी रहै, बॉडी से कनिका के बॉडी के निकालल गेलै, सदर थाना आयल रहै, सदर हॉस्पिटल एलै। और एगो और सदर से एगो न्यूज यऽ, सदर जे नया रेफरल हॉस्पिटल जे अहाँके सदर बनि कऽ तैयार है, ओहिमे 10 बेडके अहाँके डिलीवरी आ 10 बेडके ICU bed, 10 गो रूमके इहो बनत, ओ बहुत जल्दी बनत अहाँके। और मधुबनी विकासके तरफ बढ़ि रहल छै, बिहार विकासके तरफ बढ़ि रहल छै। अखन मोदी जी कहै छै अमृतकाल अखन चलि रहल छै बिहारमे। अहाँके 13-14 तारीखके अहाँके छै नेशनल फॉर्मके मीटिंग छै, पूरा अहाँके जते देश विदेशके उद्योगपति छथि ओ 13-14 तारीख ज्ञान भवन पटनामे हुनकर सम्मेलन छनि। और प्लस मधुबनीके डेवलपमेंट करै अहाँके सिटी मैनेजर जे छै से रजनीकांत जी कहलथि हँ जे मधुबनीमे जे नाला छै, जे दुकान छै, जे बिल्डिंग छै रोडमे, ओकरा बुलडोजरके संगे तोड़ल जेतै। आ महाराजगंजसँ लए कऽ आइ यात्रा जे छै से गांधी चौकसँ RK college वाला रास्तामे बुलडोजर चलतै, जाहिमे प्रशासनके देखरेखमे ई कार्यवाही भए रहल छै। इएह सब तमाम खबर यऽ। सब गोटाके गोर लगै छी, प्रणाम करै छी। अपन नाम मनीष झा, अंजलि झा के साथ हमसब देखै छी मिथिला समाचार। अहाँ सबके कोनो कमेंट यऽ, मैसेज यऽ तऽ शेयर कऽ देब। 7631537366 हमर नंबर 76 31 53 73 66। तहे दिलसँ धन्यवाद, सब गोटाके प्रणाम करै छी। जय।